हेलो मामा गोर लगै छियो। हाँ सुन ने क नहीं मामा, बात से न है कि कैला न कैला कलुआ के मन छोट भ गेली हो, आ वही चीज के जे चर्चा करै छी शादी बियाह के, तऽ छोरा सीधे नकारी है। हाँ सुना ने मामा, छोरा कहै छै 1-2 साल नहीं करबे बियाह, तो तू अपने एक बेरी बात कर न, की कहै जो हमर बात नहीं मानै छै। हाँ, या, हाँ। भैया। रखा मामा, कनिका देर के बाद में बात करै छियो हम। कलुआ तू कनै छै कैला रे? आय तू कैला कनै छै? दिल्लीए जाय के मन हो तो जो ना आराम से हंसी खुशी से। हाँ भैया, हम मुहे टहला आइलो तो हम 2-3 थाल लय देबो ने दिल्ली, तो हम थुकेल देबो बढ़िया लथा, तब हमर बियाह थारी अपन तलैहा। ठीक है ठीक है भाई, सुन भाई, हम बुझै छियो तोहर मन दुखा गेल हो, तो की करबे में हमर गलती है। आय हमर गल सुन ना भाई, चल तू घरे चल, घर में चल, तू आराम कर। साला हमर भाई के जीवन नाश कर देलक बेचता सार। ओकर घर के बेटी रहे वहन तो कहक चाही ना कि कुटुम्ब यो हमर घर के एहन बेटी है, एहन रीति रिवाज है। साला अपने जेहन बेचता है तेना हमरा बेचता समझिए, हमरा गांव समाज के लोग के घिना देलक, हमरा गांव के नाम घिना देलक। छी सार सब। भैया टहलती है बढ़िया लठा दै है भाई, बहुत पकलै कि नहीं पकलै। ए भाभी बन लूडो पटलबो तोर मालू तोर उठान लूडो थका देलक रे ठार बोल, हम बेट लऽ के भगले के सर। था तोर नहीं तन ओइ बेड ने हमर भैया धौआ देने हब, थाना देने हब, आ ई बेड हमर तोलबा त तोची चली से था नहीं तन। ओ ओए ओए सीधा सीधा सार के मार देलिए, मार देलिए, भागना सार, भागना जल्दी। सर हमरा बुझाइ ई आत्महत्या केने। आत्महत्या नहीं, ई हत्या केल है। सर हवलदार। जी सर। एम्बुलेंस के फोन कर, लहास के पोस्टमार्टम में लग के जल्दी तो ये पहुंच जल्दी। लो एम्बुलेंस। अरे बा, कई दिन हमरा भाई के भगल गेला नहीं, छोरा फोन कलक न कोनो खबर। कहल कि भैया जाते हम फोन कर देबो तोरा। चिंता भ रहल है, कभी न गेल रहे दिल्ली, की भेलै नहीं भेलै, काम कोनो मिललै कि नहीं मिललै, कतऽ रुकल है, की करैत होतै, समय पर खाइत होतै कि नहीं, संग में ढौआ रहै, कमे समय ढौआ रहै, कई दिन उ ढौआ चलती ओकरा। एकरा तऽ फोन करे के चाही ना कि भैया वो परेशानी होत। लापरवाहिए करै छै हमर भाई, एक रति एकरा फिकिर न है। जेना गेलै तऽ बुझाइ कि घर के चीज बिसरे गेली, मन टूटि गेलै तऽ भाइयो से मन टूटि गेलै। कोनो ओकरा शादी बियाह नहीं होते, उहे लड़की है दुनिया में, से वही लागी मन छोट कर लेलक। भाइयो से बढ़ के उ लड़की भऽ गेली। ओकरा टेंशन भऽ रहल है हमरा। अब कतऽ हम फोन करिए, केकरा ला हम फोन करिए? हमरा ला कोनो आता पता है? कहल कि भैया हम पुग जब तऽ उमरे से हम फोन कर देबो। कनि बढ़िया से खींचू रगड़ि के रंग। देखै छी गेली मरबा पर बैसे लागी, दही रंग तते जोर से झोंकलकै सौंसे देह हाथ पड़ि गेल। बरियाती में जाओ अहाँ, रंग छोड़ावे हम। दू तोरी भाला में तो हमरा बुते होइए कपड़ा लत्ता खींचल से। त के खींचते रंग? के परा के एलैया? ये आय फोन अलै मोबाइल में। हेलो एक्शन। गे माय गे माय, देखिन भैया से बात करे के हिम्मत न होई है। कौन मुंह से भैया से बात करिए? भैया के नाक कान सब कटवा देली, अब नहीं होते हमरा बुते भैया से बात। आइए मरबा पर एगो ओहे असगरे गेल छलिए से पूरा रंग ओहे पर उझल देलक। छुटले नहीं छुटी, कथी मिला के धऽ देलक हम बुझै छी। ओहे अभी मौगी सब जरा अथी करे गेल तब हे होइत। अहाँ बिन सेती में हमरा पर छी शंका करैत रहै छी। हम करै छी। ये वो ये खाइ छली ने तो पड़ल कि उ दोसर के उ चला बैस गेलै, हमरे पर पूरा रंग पड़ि गेलै। सब बात हम बुझै छी, बुझे वाला बात न हो। ई केना? अरे बा, फेर फोन आले। केकर फोन आले फेर? हेलो। गे माय गे माय, फेन भैया उठा लेलकै। आ भौजी कतऽ चलि गेलै? अब देखियौ ने भैया के केना कहियै से हम एते विपत में पड़ल छियै। लो एतबे लागि रहलियै, अहाँ हल्ला करै छलियै आ तखन से चर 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 हमर कान खेने छलै। बेसी नहीं बोलू हमरा लग। ये केकर फोन एते? हम क्या नहीं गेली, केकर फोन आवा से? दूर अहीं उठाओ, के है ना है बतियाओ। हम अबै छी कनिका घूमने दूरा दरवाजा पर से। हेलो। भौजी छियै? हेलो। के छी अहाँ? केला कोने छी आ हमरा भौजी अहाँ केला कहै छी? भौजी, हम छी अलीसा। हमरा सुनू ने, हमरा ने दलालमे सटा लो, बहुते विपद पड़ल हमरा ऊपर। भौजी, भौजी बचा लू ना हमरा। आइए अहाँ अलीसा छियै? कथी भेल? कैला कोने छियै? आय ये बोलू ना, कैला कोने छियै? ए भौजी, हमरा बचा लू नहीं है भौजी। हमरा बुते गलती भऽ गेल। हम गछ पीबा भंग पीबा के चक्कर में आबि के अपन अपन जिंदगी अपने से खतरा में डालने छी। भौजी बचा लू ना हमरा, भैया के कहि के बचा लू ना भौजी, गोर लगे छी। अलीसा कतऽ से बजै छियै? हेलो, बोलू ना, बोलू ना अच्छा से। ये ओते कैला कोने छियै? अहाँ कतऽ छियै से? भौजी, हम हम गा हम हेलो अलीसा, ये बोलू ना। हेलो। गे माय गे माय, फोन काटि देलकै। अब हमरा डर लगे, कथी भेलै ओकरा? देखी है, तोरा 20 बेर ने कहलियो हँ से आम नहीं खा। यही काकी, आम रखबारी करै छी ने तऽ मन चसै गेलै, एगो खा लै छियै। पेट में बकोटतौ ने तऽ जइहे डॉक्टर लग। हे एगो खा लेबै तऽ पेट में बकटतै, खायब। हम कैला खाओ? हमरा पेट में दर्द करऽ लगी हब, मारे ढौआ लागल एक बाजी। तोरा सुन के समझाबैत रहै छौ तऽ बाते नहि बुझैत रहै छ। यही काकी, एगो बात मालूम भेल है अहाँके? नहीं। उ न हबे होशियार चन? हाँ। ओकर बहु तऽ भरि मन बतियाही ओहि छौड़ी अलीसा जोरे। आँय। आ कहै कते अखनो जे भेटल आ कनि टोकि देली तऽ सीधे झगड़ा करऽ लगिए, हमर ओकर नाम नहि लेब, हम ओकर नाम नहि सुनऽ चाहै छी। आ भरि ठेहुना के फोन पर बतियाइ होइ ही। हे उ सब छोड़तै? आँय। आ अनका के भरि ठहुना के रहतै बुराइ करे। उहे बात ना काकी, उहे दोसर के जे एहन गलत कदम रहते कइने तो बाप रे बा गांव के तो नतीजा लगा के धऽ दिते, आ ई अपन रहल तो तोरे तोरे कन्ना बतियाय है। सुनलिए कहाँ दुनू लेबो करते। हे ओहने नया में कहै छै हे हम ओकरा तकबै नहि, हम ओकरा देखबै नहि, आ या फेर मिलही पड़तै। हाँ से तो सहिए कहै छै। आब ना पोटहो काका के नीके भेलै, लग में समधियाना रहतै, कूद के एहि कात अतै आ कूद के ओहि कात जतै। ओकर तीमन ओ खतै, ओकर तीमन ओ खतै। आ ओहू छौड़ी के लागी ठीके भेलै। ये काकी कहाँ दुन बड़ दुख कटे है, बड़ कहाँ दुन मारे है पीटे है। उ छौड़ा सिटहा केते बड़का ड्रगिस छलै, आ यहाँ के बुझाइए जो होते ड्रग्स छोड़ देले। गजेरी भगेरी कहिया सुधरतो, बिगड़ल आदमी कभी नहीं सुधरत। हाँ से तो सहिए कहै छै। आब की करबै काकी, लए अती तऽ गाँव के आदमी कथी कर लेतै, ओकरा पर ना चाँप चढ़ती न थोड़े आब करती ओते। आब के कथी करऽ जाइ छै केकरा लागी, तऽ जानतै ओ अपन। हाँ